नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। निर्वाचन सुरक्षा के मध्यनजर करैत रेल सेवा 4 दिन के लेल बंद कयल गेल मुख्य प्रशंसा। आसन्न प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन के लेल 4 दिन रेल सेवा बंद करबाक निर्णय कयल गेल अछि। नेपाल रेलवे कंपनी काल्हिखन सँ 4 दिन के लेल रेल सेवा बंद कयल गेल नेपाल रेलवे कंपनी के महाप्रबंधक निरंजन झा जानकारी देने छथि। रवि दिन होबय लागल प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन के मध्यनजर करैत रेल सेवा बंद कयल गेल आ अगहन 5 गते पुनः नियमित संचालन हैत महाप्रबंधक झा के कहब रहल अछि। अखन जनकपुर धाम में जनकपुर धाम सँ कुर्था धरि आ कुर्था सँ भारत के जयनगर धरि रेल सेवा संचालन होइत आयल अछि। अगहन 4 गते होबय लागल प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन के लक्षित करैत भारत संग जोड़ल नाका बंद कयल जाइत संगे अगहन 1 गते राति सँ 12 बजे सँ लऽ कऽ अगहन 4 गते 3 दिन धरि भारत संग जोड़ल सीमा बंद करय लागल अछि। प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा सदस्य निर्वाचन के स्वतंत्र, निष्पक्ष एवं भयरहित वातावरण में संपन्न करय लेल 72 घंटा नाका बंद होबय स्थानीय प्रशासन जानकारी देलक अछि। तहिना परसा के प्रमुख जिला अधिकारी उमेश कुमार ढकाल के अनुसार भारत संग जोड़ल परसा के सबटा नाका बंद कयल जायत। एहिसँ पहिनहि स्थानीय प्रशासन जिला में प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के मतदान संपन्न नहि भेल धरि के लेल दारू ओसार पसार, बिक्री, वितरण आ सेवन ऊपर प्रतिबंध लगा चुकल अछि। नेपाल में थप 9 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 991 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 8 गोटे आ 629 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 1 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। कोरोना के कारण बुध दिन किनको मृत्यु नहि भेल अछि तऽ बीतल 24 घंटा में थप 24 गोटे संक्रमित नीक सेहो भेल छनि। अखन नेपाल में 475 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। अवैध रूप में भारत सँ आनल गेल बड़का परिणाम के फर्जी मतपत्र सहित भारतीय नागरिक के नियंत्रण में लेल गेल अछि। भारत संग सीमा जोड़ल परसा के जानकी टोला नाका सँ आनल गेल 15,000 थान फर्जी मतपत्र सहित भारत बिहार के नरकटिया ग्राम पंचायत वार्ड नंबर 14 घर रहल 40 वर्षक इजाजत अहमद के नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देने छनि। BR 22 W 8002 भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल में नमूना मतपत्र बोइ कऽ जानकी टोला नाका होइत मंगल दिन ओ भीतर आयल संगे अहमद के नाका में खटल प्रहरी नियंत्रण में लेने परसा के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दीपक गिरी जानकारी देने छनि। कोन दल के वा कोन उम्मीदवार के लेल अहमद अतेक बड़का मतपत्र भारत सँ अन्य एहि संबंध में किछु खुजल नहि सकल संगे अनुसंधान समेत जारी रहल गिरी जानकारी देने छनि। अवैध रूप में आनल गेल मतपत्र सहित नियंत्रण में रहल भारतीय नागरिक अहमद के कोन एन अंतर्गत कार्यवाही प्रक्रिया आगा बढ़ाबऽ विषय में प्रमुख जिला अधिकारी आ प्रमुख निर्वाचन अधिकृत संग समन्वय सेहो भऽ रहल गिरी जानकारी देने छथि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड सहभागी भेल कार्यक्रम स्थल नजदीक के बम विस्फोट भेल अछि। भोजपुर के तिवारी भंजांग कहल गेल स्थान में प्रचंड सहभागी चुनावी कार्यक्रम स्थल नजदीक एक गोटे व्यक्ति बोकने बम विस्फोट भेल अछि। बम कोन आ विस्फोट करेने व्यक्ति संबंध में अखन किछु खुजल नहि सकल संगे एहि संबंध में थप अनुसंधान समेत भऽ रहल अछि। तहिना एहि संबंध में बाकी विवरण आब बाकी रहल प्रदेश 1 प्रहरी कार्यालय एसपी नवीन राज राय जानकारी देने छनि। बम विस्फोट भेलो पर कोनो मानवीय क्षति होबऽ नहि सकल अछि। प्रहरी बम विस्फोट में संलग्न रहल आशंका में एक गोटे के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान समेत शुरू कऽ चुकल अछि। बुध दिन प्रचंड प्रदेश 1 के विभिन्न स्थान में आयोजित कार्यक्रम में सहभागी होबाक क्रम में भोजपुर पहुंचल छलथि। जल तथा मौसम विज्ञान विभाग तापक्रम क्रमिक रूप में घटैत गेला सँ सतर्कता अपनाबऽ लेल आग्रह केलक अछि। विभाग एकटा विशेष बुलेटिन निकालि कऽ देश भरि पश्चिमी वायु के प्रभाव सँ आंशिक सँ सामान्य प्रभाव रहि कऽ तापक्रम क्रमिक रूप में घटैत जा रहला सँ संभावना संगे सतर्कता अपनाब आ जाड़ सँ बचऽ आवश्यक सावधानी अपनाबऽ लेल सबमे अनुरोध केलक अछि। किछु दिन बाद न्यूनतम तापक्रम अखन घटत। संगे महाशाखा के पछिला विवरण अनुसार आइ काठमाडौँ उपत्यका के न्यूनतम तापक्रम 9.0 डिग्री आ अधिकतम तापक्रम 22.0 डिग्री सेल्सियस रहल अछि। तहिना आइ सबसँ कम जुम्ला के न्यूनतम तापक्रम 2.6 डिग्री सेल्सियस आ सबसँ बेसी जनकपुर के अधिकतम तापक्रम 30.2 डिग्री सेल्सियस मापन कयल गेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग भ्रष्टाचार संबंधी मुद्दा में विशेष अदालत केने फैसला विरुद्ध सर्वोच्च अदालत में पुनरावेदन केलक अछि। विशेष अदालत भ्रष्टाचार संबंधी 9टा मुद्दा के केने फैसला प्रति चित्त नहि बुझल कहैत मंगल दिन सर्वोच्च अदालत में पुनरावेदन केने आयोग के प्रवक्ता श्याम प्रसाद भंडारी जानकारी देलनि। एक हफ्ता पहिने सेहो आयोग विशेष अदालत सँ भेल 122टा भ्रष्टाचार संबंधी मुद्दा के फैसला विरुद्ध सर्वोच्च में पुनरावेदन केने जानकारी देने छथि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अगहन 4 के बाद एमाले नेतृत्व में बनऽ वाला सरकार नागरिकता देबऽ अभियाने शुरू करत जिक्र केने छनि। बुध दिन सुनसरी में आयोजित चुनावी सभा के संबोधन करैत अध्यक्ष ओली अखन नागरिकता संबंध में तमाशा भ रहल कहैत अगहन 4 गते के बाद एमाले नेतृत्व में बनल सरकार नागरिकता देबऽ अभियाने शुरू करत जिक्र केलथि। ओ जन्मसिद्ध के संतान के वंशज के आधार में नागरिकता प्राप्त कर एन 1 महीना भीतर बना कऽ अंकृत के संतान के वंशज के आधार में नागरिकता देबऽ आश्वासन देलथि। ओ सत्ता गठबंधन सँ नेपाली कांग्रेस के उम्मीदवार रहल विजय कुमार गच्छदार मतदाता के मन जीत कऽ नहि मतपत्र लूटि कऽ चुनाव जीतत आयल आरोप सेहो लगौलनि। गच्छदार एहि बेर चुनाव जीतबो केलनि तऽ संसद भीतर जाय नहि सकत जिक्र कऽ कऽ ओली अपन मत बर्बाद नहि करब मतदाता के आग्रह केने छनि। गच्छदार ऊपर भ्रष्टाचार मुद्दा लागल आ निलंबित व्यक्ति रहला सँ हिनकर प्रतिस्पर्धी एमाले के उम्मीदवार भगवती चौधरी के जिताबऽ ओली आग्रह समेत केलनि। सेटिंग सँ धरौटी में निकलल कांग्रेस उम्मीदवार बनेने ओली के आरोप रहल अछि। खिला होइन, नेपालीलाई दिने हो नेपाली नागरिकता प्रमाणपत्र, त्यसमा कुनै व्यवधान छैन। एक वर्षभित्र हामी सबै प्रकारका समस्या ललिता निवास थाक्छ गर्नेहरू छटपटाएका छन्, आत्तिएका छन्। एमालेको सरकार बन्यो भने, केपी ओली प्रधानमन्त्री बन्यो भने हामीले देश छोडेर भागे हुन्छ भन्दै किन डराएका? गल्ती गरेको छ भने विजय गच्छदारलाई मैले पत्ता लगाइरहनु पर्दैन, सबैलाई लाउने होला नि। तर विजय गच्छदारलाई आफै आफ्ना कामले पत्ता लाग्यो हो, अरूलाई पनि मुद्दा लागेको छ, त्यो आफ्नै काम थियो। भ्रष्टाचारको मुद्दा लागेर चलिरहेका मान्छेको शपथ ग्रहणै हुँदैन। अनि तपाईँहरूको प्रतिनिधि संसदमै पस्न पाउँदैन, अनि के तमासा गर्ने? र यस्तो मान्छे जसले चुनाव जितेको होइन, जहिले पनि भोट लुटेर जितको घोषणा गराएको छ, यस्तो मान्छे किन प्रकार? त्यस कारण ओ एमाले बाहेक दोसर दल देश चलाब नहि सकत कहैत एकटा सिद्ध राष्ट्रिय शक्ति निर्माण कर एमाले के जिताब लेल जिक्र केने छथि। अगहन 4 गते होबय लागल संघ आ प्रदेश के निर्वाचन के मध्यनजर करैत मध्य प्रदेश में सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल अछि। निर्वाचन के समय होबय सकबाक घटना के मध्यनजर करैत मध्य प्रदेश में सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल अछि। निर्वाचन नजदीक रहला से सीमा नाका में खटल सुरक्षाकर्मी के नाका से ओहोर दोहोर केने सबके कड़ाई के साथ चेक जांच कर संगे मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय के माथात में रहल 8टा जिला प्रहरी कार्यालय तथा माथात प्रहरी इकाई समेत स खटल प्रहरी गश्ती टोली मध्य प्रदेश के विभिन्न स्थान सब में अभियान के रूप में सुरक्षा चेक जांच के साथे गश्ती के सेहो कड़ा केलक अछि। मध्य प्रदेश में प्रहरी के गश्ती टोली सीमाना के विभिन्न स्थान में संचालन में रहल अवैध दारू भट्टी साथे नेपाल भारत के खुला नाका के कारण होब सकबाक आपराधिक क्रियाकलाप के रोक सवारी चेक जांच में सेहो कड़ाई केलक अछि। प्रदेश आ प्रतिनिधि सभा के निर्वाचन के लक्षित क कऽ प्रदेश में सवारी चेक जांच के कड़ाई के समेत निगरानी कयल गेल अछि तऽ चुनाव के समय में अवैधानिक सवारी साधन भीतर आ अवैधानिक गतिविधि होबऽ कहैत प्रहरी चेक जाँच शुरू केलक अछि। प्रदेश आ प्रतिनिधि सभा के निर्वाचन के शांतिपूर्ण बनाबऽ चेक जाँच कड़ाई कयल गेल मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय के प्रमुख प्रहरी नायब महानिरीक्षक मसूद आलम खान जानकारी देने छनि। प्रहरी नायब महानिरीक्षक खान उम्मेदवार आयोजना केने सभा सम्मेलन प्रचार प्रसार के साथे घर दैलो कार्यक्रम में सेहो प्रहरी सुरक्षा बढ़ेने जिक्र क कऽ मतदाता सबके आगा निर्वाचन सफल बनाबऽ प्रहरी के सहयोग कर जनचेतनामूलक कार्यक्रम समेत संचालन कयल गेल जानकारी देलथि। बिल बीजक बिना के कपड़ा ओसार प्रसार केने आरोप में 2 गोटे विरुद्ध राजस्व अनुसंधान विभाग मुद्दा दायर केलक अछि। विभाग सरलाही के किरण विश्वकर्मा आ धनुषा के कमल कुमार लामा विरुद्ध उच्च अदालत में मुद्दा दायर केने अछि। ई दुनू गोटे प्रदेश 2 0 0 1 ख 1997 नंबर के सवारी में बिना बिल बीजक के विभिन्न कपड़ा ओसार पोसार केने पायल गेल छल। नुका छुपा कऽ आनल गेल कपड़ा बरामद भेलासँ भन्सार महसुल तथा मूल्य अभिवृद्धि कर छली केने पायल गेल विभाग जानकारी देलक अछि। हिनका सबके विरुद्ध विभाग 24,96,733 रुपैआ बिगो दावी सेहो केने अछि। भन्सार महसुल दिस 3,68,250 आ मूल्य अभिवृद्धि कर दिस के 2,87,235 रुपैआ समेत कऽ कऽ उक्त मूल्य मांग दावी कयल गेल विभाग के कहब रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।